देख सकै छियै जे मैयाके असीम कृपासँ जे एकटा बेटा लए लोक माँ जे छथिन से तरसै छथिन आ एहि मन्दिरमे एहि दुर्गा जी लग आबि कऽ एकटा पुत्र माँगै छथिन आ मैया अपन जे भक्त छथिन तिनका पुत्र दै छथिन। हुनका 3 विवाहके बाद पुत्र नहि भेलनि। एकटा साधु पहुँचलखिन, कहलखिन जे अहाँ चारिम विवाह करू आओर एहि स्थानपर दुर्गा मन्दिर बनाउ तऽ अहाँके पुत्र हैत। तऽ चारिम विवाह केलक बाद ओहिमे 7टा बेटा भेलनि, 6टा ग्रेजुएट, एकटा नॉन ग्रेजुएट। ई जे छै से भीड़ लागल रहैए मैयाके खोइछ भरऽके लेल। महिला सब जे छथिन से आइ भोरेसँ खोइछ भरऽ लए मन्दिरमे भीड़ जुटि चुकल। मिथिला हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी अखन हम लोहा बिजलपुरा गाँवमे छी जे से 150 सँ 200 सालसँ लगभग पूजा होइत आबैए। ई लोहा गाँवके में जे है से प्रसिद्ध दुर्गा स्थान है आ अहाँ दुर्गा मंदिर देख सकै छियै। दुर्गा मंदिर के बनावट अहाँ देख सकै छियै जे एतऽ के कतेक सुन्दरसँ पूरा मंदिर के बनावट अछि। आ 2 सालसँ एतऽ पूजा होइए आ एतऽ पूजामे जे है से बहुत ही आस्था अइ। ई लोहा के चारो तरफ के जतेक आसपास के गाँव अइ भले हुनका गाँवमे दुर्गा पूजा होइत हुए लेकिन एकटा मन्नत एतहिसँ माँगै छथि, एतऽ अपन मनोकामना एतहि कहऽ आबै छथि आ एतऽ चढ़ावा सेहो देबऽ आबै छथि। भक्तजनके ई लोहा दुर्गा पूजामे एतेक आस्था अइ आ मैया मनोकामना पूर्ण करै छथिन जे प्रति साल हिनका चढ़ावामे ढेरो ढाकी जेवर पैसा सब आबैए। भव्य मूर्ति देख सकै छियै मैयाके। एतऽ मूर्ति भव्य मूर्तिके सेहो प्रसिद्ध छथि जे लोहा मैयाके जे मूर्तिके प्रतिमाके स्वरूप देल जाइए से बहुत भव्यता अहाँ देख सकै छियै। हम सहयोगीके कहबनि जे जूम कऽ कऽ देखेथिन। देख सकै छियै मैयाके प्रतिमा आ जतेक चढ़ावा अइ मैया पर पूरा चढ़ल अइ। अतः प्रतिमा पर मैया के जतेक जेवर देखै छियै, मुकुट अइ, हुनका टीका मनटीका नथिया झुमका हार जतेक जेवर देखै छियनि सबटा कतौ ने कतौ भक्त के जे मनोकामना लऽ कऽ एलखिन हुनकर पूरा केलखिन मैया। आ भक्त हिनका चढ़ावामे अपन अपन जे इच्छा जाहिर केने रहथिन, मनमे जे मन्नत मांगने रहथिन ओ एतऽ आबि कऽ देलखिन। से अहाँ देख सकै छियै एहि प्रतिमाके जे चढ़ावा छनि एहिसँ अहाँ प्रतीत कऽ सकै छी जे मैया एतऽ कतेक जागृत रूप छनि। दुर्गा पूजा ताहि दुआरे प्रसिद्ध अछि। एहि 10 कोसीमे 10 कोसीके आदमी एहि दुर्गा मन्दिरमे आबै छथि। देख सकै छियै अखन एकटा भक्त जे जिन चढ़ावा देलखिन हेँ, एहि रोजाना अबैए, रोजाना ई चढ़ावा हर साल आ रोज देख सकै छियै जे एतऽ सोनाके बिन्दी जे छनि मैयाके चढ़ावा अखन बौआ हटि जाउ, चढ़ावा अखन तुरन्त भेलै। आ ई चाँदीके सिकरी की की मन्नत मांगने छलियै मैयासँ? मन्नत मांगने छलियनि हेँ, पूरा भऽ गेल? मतलब एतेक एतऽ विश्वास छै जे मैया दै छथिन। कतऽ घर कतऽ अइ? घर लोहा। की मन्नत की मांगने छलियै बौआ? देख सकै छियै, एम्हर आउ चाची, एम्हर एतऽ एतऽ देख सकै छियै जे मैयाके असीम कृपासँ जे एकटा बेटा लए लोक माँ जे छथिन से तरसै छथिन आ एहि मन्दिरमे एहि दुर्गा जी लग आबि कऽ एकटा पुत्र माँगै छथिन आ मैया अपन जे भक्त छथिन तिनका पुत्र दै छथिन। आब अहाँ सोचि सकै छियै जे ई मैया कतेक जागृत छथिन जे कहल जाइ छै जे मैया अपन असीम कृपा हमेशा अपन बच्चा पर बनेने रहै छथिन। देख सकै छियै भीड़ जे छै अखन भोरके पहिले पहर है, देख सकै छियै कतेक भीड़ है। अखन खोइछ भरनाइ शुरुए भेलै आ 10 11 12 2 बजे तक जे एहि मन्दिरमे एतेक भीड़ रहत जे खचाखच भीड़ भरल रहत। जे अहाँ सबके बता दी जे एहि मन्दिरमे जे जतेक चीज अइ आ एतेक सुन्दर जे सुशोभित ई मन्दिर अइ, चाहे ओ हवादार हुए या एते बड़का घंटी अइ, सब एतऽ मैया अपन भक्तके पूरा मनोकामना पूरा करै छथि आ भक्तजन एहि मन्दिरके एते सुन्दर रूप देने छथिन जे अहाँ खुद जतेक दर्शक छी एहि मन्दिरसँ अहाँ खुद सोचि सकै छियै जे ई मैया जे एतऽके छथिन से कतेक जागृत छथिन जे अपन भक्तके हमेशा खुश करै छथिन आ अपन भक्तके हमेशा मनोकामना पूर्ण करै छथिन। कि एहि मन्दिरमे एकटा अइ जे जे भक्तजन जाहि तरहसँ एहिमे सहयोग करै छथिन हुनकर पूरा नामकरण छनि, बोर्ड सब पर देख सकै छियै पूरा नाम लिखल छै। एहिमे एकटा समाजमे शुभ संदेश कहि सकै छियै जे एकटा हिन्दू मुस्लिमके जे एकटा ई होइत रहैए जे मुस्लिम अलग धर्मके छथिन। छथिन आ हिन्दू अलग धर्मके छथिन। एतऽ एहि मन्दिरमे से नहि अइ, किछु मुस्लिम जे मैया पर हुनका भरोसा छनि, मतलब हुनका मनोकामना पूर्ण भेलनि हेँ, जे मुस्लिम पतिके भी एहिमे आबिकऽ एहि मन्दिरमे सहयोग दै छथिन आ जे मन्नत मङ्गने रहै छथिन एतऽ ओ मन्नत हुनका पूरा होइ छनि। के सचिव छथिन पूजा कमिटीके, हम हिनकासँ बात करै छी। सबसँ पहिले तऽ मिथिला तकमे स्वागत है। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। की की नाम की है? जयनाथ झा, सचिव छी हम। एतऽ घर कतऽ है? लोहा। लोहा। एतऽ जे है से लगभग 150 200 सालसँ पूजा कते? गोविंद प्रकाश नारायण चौधरी जमींदार रहथि लोहाके। हुनका 3 विवाहके बाद पुत्र नहि भेलनि। एकटा साधु पहुँचलखिन, कहलखिन जे अहाँ चारिम विवाह करू आओर एहि स्थान पर दुर्गा मंदिर बनाउ तऽ अहाँके पुत्र हैत। तऽ चारिम विवाह केलनि तिलक बाद, ओहिमे 7टा बेटा भेलनि, 6टा ग्रेजुएट, 1टा नॉन ग्रेजुएट। ई पुत्रदा भगवती छथिन। पुत्रदान भगवती। मतलब समझ सकै छियै जे एतऽ जे मैया स्थापित भी भेलखिन, भक्तके ओ मनोकामना पूर्ण करैत एलखिन ने। हँ। तऽ कतहु ने कतहु एतऽ मतलब कहि सकै छियै जे ई मनोकामना मैया छथिन जे हमेशा भक्तके मनोकामना पूर्ण पूरा पूरा करै छथिन, मनोकामना पूरा करै छथिन, पुत्र दै छथिन, जे जे मंगत रखलक तकरा ओहि हिसाबसँ अपन करै भेटै छै। छथिन। अच्छा, एतऽ जे छै से जेना चढ़ावा बहुत मैयाके जे जेवर जेवरात छनि आ पूरा चन्दा सब 10 कोसीसँ सुनै छियै जे एतऽ पूरा सब दिल खोलि कऽ दै छथिन। दिल खोलि कऽ सब चन्दा दऽ रहल छथिन, तैं एतेक विशाल मंदिर बनलैए। विशाल मंदिर, यानी कतहु ने कतहु प्रति साल मतलब बहुत अमाउंटमे एतऽ चन्दा भऽ जाइ। हँ, ओ सभक नाम अंकित कयल छनि बोर्ड पर। प्रत्येक सालके नाम अंकित? हँ, प्रत्येक सालके अंकित छै। 19 ईस्वीसँ ई प्रारम्भ भेलै मन्दिर बननाइ। एकर स्थापना भऽ गेल छै 1869 ईस्वीमे। तेसर बेर ई मकान बनलैए। एहिसँ पहिने 2 बेर आओर मकान बनि चुकल छलै, तऽ एहि बेर एकरा विस्तृत रूपमे देल गेलैए। यानी हमेशा ई मैयाके जेना जेना मनोकामना भक्तजनके पूरा हेतै ओहिमे मैयाके सेहो ढाँचा बदलल जेतनि आ मैयाके खुश हँ, हमेशा राखल हरदम मैयाके खुश राखल जेतनि। मुसलमान वर्ग जे छथिन सेहो एहिठाम छागर चढ़बै छथिन, गहना चढ़बै छथिन, चन्दा दै छथिन। यानी कतहु ने कतहु समाजमे ई शुभ संदेश है जे हिन्दू मुस्लिम ई नहि, भगवान एक छथिन आ जे मैयाके दरबारमे चाहे ओ जे भी जातिके रहथि, अगर एहि जगह पर ई पुत्रदान जे मैया छथिन अतऽ अगर जे मनोकामना करब हुनका मनोकामना पूरा होइ छै। पूरा है। पूरा होइ छै। समझ सकै छियै, कहलथि है जे एतऽ पुत्रदानसँ ही शुरुए भेलै। एकटा होइ छै जे हँ सौँसे पूजा होइ छै तऽ हम पूजा करै छी, लेकिन एतऽ स्टार्ट भेलै जे कहल गेलनि हुनका जे अहाँ एतऽ पूजा करू अहाँके पुत्र हैत, आ पूजा केलखिन पुत्र भेलनि, यानी पुत्रदान मैया। ई लोहामे पुत्रदान मैयासँ ई प्रसिद्ध छथि जे एतऽ भक्त आबै छथि आ खास कऽ जाहि माँके पुत्र नहि होइए, जेनाकि एखन एकटा देखबे केलिए जे एकटा भक्त एलखिन, माँ एलखिन आ माँ जे एकटा अपन माँ लग एलखिन, ओ माँ जे छथिन से एकटा माँके खोँइछ जे छथिन से बेटासँ भरि देलखिन। आ ई हमरा कहिएके पूरा रोइयाँ भुलकि रहल अइ जे कतेक मैयाके बखान छनि जे मैया लग जे एथिन से खाली हाथ नहि जेथिन। तऽ हमसब दर्शकसँ कहबनि आ जे एक बेर जरूर ई लोहा पुत्रदान मैयाके प्राङ्गणमे आउ आ जिनका बालक नहि अइ या जे भी इच्छा अइ, जे भी मनोकामना अइ जे सालोसँ पूरा नहि होइए ओ पूरा करै लए मैया लग एक बेर अहाँ जरूर एहि मैया लग आउ, अपन मन्नत जे अइ से मैयासँ कहियौ, मैया अहाँके ई पूरा पुत्रदान मैया अहाँके पूरा करता। धन्यवाद।